नमस्कार, हर हर महादेव। जेना कि हमसब कहने रहौं, आइ हमर लोकेशन जे छै से बारह दिन पहिने जे हमसब आयल रहौं उगना महोत्सव 2024, एहिठमा जे मिथिला सांस्कृतिक साहबके डी पी आर ओ के सेहो प्रोग्राम छै। तमाम अखन हमरा सबके रिपोर्टिंग होइ छै, जे भी अहाँके कवरेज। पंडौल से अहाँ आबि ट्रेन से अबै छियै, सक्रिय बहुत सारा लोकल ट्रेन आबै कल। हमसब आबि गेल छी भवानीपुरमे। हेलो मिश्रा जी, टिंकू के सारा व्यवस्था करवा के अहाँ जइयो मिश्रा जी। अच्छा कल्याण जी, अते घर छौ? मिश्रा जी, की लगा लेलियै मुँहमे? सारा व्यवस्था करवा के अहाँ जेबै। मूंगा। और देखियौ, एगो बच्चा और छै। की नाम छियौ? लड्डन। की नाम छी? की हयात जी, की कहै छै? कुर्सिए टूटि गेलै बच्चा के। की लगलियै चेहरा में? चेहरा में की लगलियै? की लगली, कही ना, की लगली? केरा कर, केरा कर छौ? हैं? अच्छा, लोग सब पैसा दै छौ से पैसा की करबी? की करबी पैसा का? पैसा हेलो मुरारी मिश्रा, मुरारी मिश्रा जी, जहाँ हमर आवाज सुनैत है, तहाँ सारा व्यवस्था करा के एहिठाम से कतौ जायब। पंडौल के यऽ हमसब मुरारी मिश्रा जी। के भ्रमण के लेल किछु बच्चा एहिठमा जे छै से अपन देखै छियै अहाँ, कहि सकै छी कलर वगैरह लगा कऽ। हँ, लगा। दर्द नहि ने करै छौ? दर्द करैया? जे बच्चा के ओते ज्ञान नहि छै जे की लगेने छै, लेकिन से दूगो बच्चा छै, एगो और बच्चा छै। कतऽ गेलै? इम्हर आबि, इम्हर आबि, इम्हर आबि। की नाम छियौ? आँय, दीना डोम। कतऽ घर छौ? केरा छौ? ई पैसा की करबी? हेलो राजा कुमार मोहन पंडित, जतऽ पास चलि रहल है ओ कार्यालय पर अहाँ चलि आउ, अहाँके परिवार जन खोजि रहल है। राजा पंडित जी। बाबा के नाम छौ? समझ में नहीं भेलै बाबा के नाम, लेकिन बच्चा के लोन रहे। हमरा सब भवानीपुर चलै छी और की जे छै से बिहार से बात करै छी। कतऽ से यहाँ से? भवानीपुर। अहाँके कतऽ घर? अच्छा, भवानीपुर घर यऽ। ई बच्चा के लगतौ तोरा सबके? के बच्चा छै? गुब्बारा वाला के बच्चा है। अच्छा, ठीक छै, ठीक है। चलै छी। बच्चा की नाम? की बात करै छी? राजस्थान से आया है? हेलो। इधर रहता है? राइस मिल लग प्रोग्राम, राइस मिल के पास जे स्टैंड छै, एहिमे प्रोग्राम वाला गाड़ी से पैसा नहि लियौ। बना दै छियै। हेलो। आँय? स्टैंड इंचार्ज जे केओ छी राइस मिल लग, ध्यान देबै। एकर दाम कते? 10 रुपया। तऽ देख सकै छी अपन जे हस्तकला के जे छै से ओहि मिथिला के गाड़ी वाला सब जे पाइ नहि लियौ। बच्चा सब पुचकी कहै छै। ई अहाँके जे छै से एहिठमा भेट जायत। जे भवानीपुर आयल छी, मिथिला समाचार देखै छी तऽ अहाँ देख सकै छी बच्चा जे छै से दूगो कथी गाछ छै पानी में धऽ देब तऽ इसी प्रकार के हरियर हो जाए। एकरा पानि में धऽ देबै तनिए हरियर भऽ जेतै। कते दिन से अहाँ ई कार्य करै छी? प्रयास मेरा कम 3 साल रही है, माटी में मतलब लाइफ माटी में इतना बड़का होगा पूरा झाड़ में इसमें लगा। अरे हाथ में ई कहै छियै जे एकरा पानि में देबै तऽ यहाँ हरियर भऽ जेतै। हां जी। कते दिन से काज करै छियै? 5 साल से कर रहे हैं। 500 साल से। सर की नाम छै? संजीवन बुटी के नाम। संजीवन बुटी। कतऽ घर भेल? सासाराम। सासाराम से एलियै। ठीक। 20 रुपये लेटर। लेटर में क्या लिखाता है? लव you तो क्या लिखते हैं? नाम का 20 रुपया। कोई नहीं बोलेगा। वीडियो कॉल करै छी। हर हर महादेव। जेना कि हमसब कहने रहौ भोर में बाबा पार्श्वनाथ चौआ संग्राम के मधुबनी जिला के उगना महादेव श्री श्री 108 उगना महोत्सव भए गेल छै। एहि लागल यऽ जे कि हम हेल्थ केयर सक्रिय आयुष्मान कार्ड के तहत 5 योजना का मुफ्त इलाज किया जाता है। ये बैनर हम उससे वीडियो में आगे चलते रहिए और चले जाए। आओ चले एहिठमा आइ शिवरात्रि के उपलक्ष्य में हाथों हाथ बोलै छै। हम फ्री में छियै। के गोदबै छै? कंप्लीट लो कंप्लीट। की नाम भेल अहाँके? ठीक, धन्यवाद। ये देखै छी हमरा हाथमे कार्ड यऽ Ramshila health care hospital Sakri Madhubani में आयुष्मान भारत योजना के तहत मुफ्त इलाज किया जाइ छै। और तहे दिलसँ आइ शिवरात्रि के उपलक्ष्यमे हिनकर सबके कैंप लागल छै वन डे। यदि अहाँ आधार कार्ड लए कऽ अबै छियै हाथो हाथ चाहै छी अहाँ आयुष्मान कार्ड बनाउ। एहिमे देख सकै छी बहुत डिस्पेंसरी वगैरह छथि। अहाँ कहाँ से एलियै सर? सर घनश्यामपुर। अहाँ एहि कैंपमे एलियै अहाँ ई अहाँके आयुष्मान कार्ड बनाइ गेल? अच्छा, भेल काज भेल? एबे के लिए। ठीक। हेलो टैटू के हाँ हम रिकॉर्डिंग करबै, कहियौ ना की कहै छियै, की दिक्कत छै? देख सकै छी किछु कहीं नामे नहि मालूम है। कतऽ से कतऽ आयल छियै? घर यऽ। एहि महाशिवरात्रि अहाँ से की प्रोग्राम छै? जागरण छै। जागरण जागरण। की नाम भेल अहाँके? कतऽ से छियै? मेला में प्राथमिक उपचार केंद्र रहै छै। यहाँ पे आप लोगों का क्या रोल है? मतलब सर्दी खांसी बुखार प्लस देख रहे पेटों का गैस वगैरह का भी दवा रखे हुए, एंटीबायोटिक भी रखे हुए हैं। तो जो भी यहाँ आते हैं निःशुल्क मिल जाएंगे। चलिएगा मैडम आप लोग भी। तो ये आपको कुछ दिक्कत है, सर्दी खांसी बुखार है, एंटीबायोटिक का जो होता है देख सकते हैं। ये एथ्रोमाइसिन है, सिफेक्सिम है, सिकोडॉक्स सिफेक्सिम है, मेट्रोडाजोल है और एल्बेंडाजोल भी दिखाई दे रहा था। डाइक्लोफेनिक है, दर्द का है, पेंटोपाजोल है 40 मिलीग्राम गैस का है। तो फर्स्ट एड का यदि आपको दिक्कत है तो बिहार सरकार के थ्रू आज है शिवरात्रि के उपलक्ष्य में उगना महोत्सव में 2024 में यहाँ पे इन लोगों को ड्यूटी मिला। आइए कुछ कथालू से ही बात करते हैं। हर हर महादेव। हम कहने रहो पानी पनी ओहिठमा आयल रहौ तऽ शिवराज के लाके लोकेशन के लाके अपना पूरा बहुत सारा जे जी आयोजन करता छथि हुनका सबसँ बात भेल रहै। आइ शिवराज के माहौल छै तऽ आउ की चलै छी युवा वर्ग सब जे कतऽ से अलग की हिनका प्रोग्राम छनि। की नाम यऽ अहाँके? कतऽ से लिअ? खजौली से लिअ। खजौली से एम्हर आबैके लेल मकसद क्या? बहुत सारा मंदिर उम्हरो छथिन। अते अबै छियै। ठीक। अच्छा अहाँके कतऽ से लिअ अहाँ? नवादा से। ठीक छै। नवादा से एहिठमा आबैके मतलब अपन मकसद महादेवके पूजा। ठीक। देख सकै छी अहाँ नवादे से एलहुँ पूजा के धार्मिक। नवादा। पूजा के लिए अहाँ कुशेश्वर से किया एलियै? अच्छा बाबा से की मंगबै? जे पुतोह बाबा से की मंगबै? पुतोह खाना नहि दिया तऽ बाबा से की मंगबै? बेटा के पुतोह के एगो नहि होथिन। अच्छा अच्छा ठीक ठीक छै। अहाँ की नाम? हमर नाम नटवर झा भेल। कतऽ से एलहुँ अहाँ? नवादे से। ठीक छै। की की संकल्प ला के एलहुँ? संकल्प किछो नहीं है, बाबा के पूजा करे ले। बाबा के पूजा करे के। ठीक छै। तऽ नवादा के ग्रुप रहत जेनाकि हमसब कहियो केलहुँ अहाँके बाबा पास के रहुआ संग्राम के बाद हमसब उगना महादेव एलहुँ। कतऽ मधुबनी से किया? कतऽ बाबा के एकादश जेतौ ना मंगरौनी? हाँ। ऑफिस खुलल छै, ऑफिस खुलल खुलल के तब एनु है। मिथिला समाचार यूट्यूब पर। ठीक छै। और कोनो संकल्प? नहीं, और कोनो संकल्प नहीं। देख लेबै मिथिला समाचार। हिंदी में है। हाँ की नाम? कहाँ लगी सस पुतोह वाला भैया? हाँ कहियो आप कहियो की कहलियै पुतोह के बारे में? पाछू में पुतोह ये की ताहि दुआरे हँसैया? भोर के चाय बना के दैया कि नहि दैया? ई नहि जे मुने मुन गार पढ़ैत हुए बेटी यऽ तऽ कहबै जे महिलाओ सब अहाँके युवाओ सबके इएह इच्छा रहै छनि जे हर हर महादेव के नामसँ। और की कहै छै? हर हर भवानीपुर। अच्छा देख सकै छी जेनाकि हमसब कहबे केलहुँ जे छै से रामशिलाके थ्रू जे छै से आयुष्मान कार्ड सेहो बनल छै। बगलमे निःशुल्क जल सेवा सेहो छै। कतऽ से यऽ सर? मुजफ्फरपुर से। यहाँ पे जॉब करते हैं दर्शन करने के लिए? दर्शन करने के लिए तऽ कहि सकै छी एखन तऽ जिले भरि से जिला से आगू तऽ मुजफ्फरपुर संकल्प की संकल्प लागे? सबका विकास, देश का विकास, देश का विकास। विश्व कल्याण। बहुत अच्छा। हर हर महादेव। विश्व का कल्याण हो, समाज का कल्याण हो, ऐसा ही हमारा भारत, हमारा देश, हमारा जिला, हमारा समाज ऐसा ही बढ़ता रहे। किसका हुआ है? हर हर महादेव। हर हर महादेव। तो कहे के मतलब बाबा की जय हो। कौन बाबा का? उगना बाबा की जय। कतऽ से लिए? हर हर महादेव। हर हर महादेव। कतऽ से लिए? खनगांव। खनगांव। अच्छा तऽ खनगांव से अबै तऽ बहुत सारा रास्ता में भेटल है संकल्प वगैरह प्लस दिक्कत? कोनो दिक्कत? कोनो दिक्कत नहीं। अतुका शासन प्रशासन तो किछु कहल जाइ छै? बहुत बढ़िया। ठीक ठीक। अहूँ सब सेम जगह से लिए। नाम भऽ गेल अंजलि झा। अखन हम एलहुँ हेँ भवानीपुर महादेव मंदिर। देख लियौ तऽ कतेक भीड़ अइ, बहुत भीड़ अइ, बहुत नीक लागैए। आजुका उत्सवो बहुत अछि जेकि मतलब पार्वती और महादेवके शादी छनि। जिनका किनको मतलब बारातीमे भाग लेबऽके इच्छा अइ ओ सब आदमी आबैके चेष्टा करब, आयब। देखियौ मुजफ्फरपुर तकके आदमी सब आयल छथि, समस्तीपुरके आदमी सब आयल छथि, हर जगह जगहके लोक सब आयल छथि। किएक तऽ ई स्थान ओना तऽ बाबाके स्थान हर स्थान नीक छनि, लेकिन एहिमे बहुत अथी अछि, उत्सव अछि जेकि एतऽ बहुत लोक बहुत जगहसँ अयलथि हँ। तऽ देखियौ हमरा थ्रूसँ अहाँ सब जे केओ नहि एलहुँ हँ, जे केओ घर बैसल छी, से हमर चैनल मिथिला समाचार अइ, ओहि यूट्यूब पर मे देख लिअ, दर्शन कऽ लिअ, बाबाके प्रणाम कऽ लिअ। आओर भीड़ देखियौ जे कतेक अछि। तऽ लाइक कमेंट जरूर अहाँ सब करब जे केओ देखबनि से सब। ठीक। हर हर महादेव, सब गोटा के नमस्कार, गोर लगै छी, प्रणाम। जेना हमसब कहने रहौं, हमर सबके लोकेशन जे यऽ श्री श्री 108 उग्रनाथ महादेव भवानीपुर के लोकेशन यऽ। और हमसब जे छै से एहिठमा आबि गेल छी बाबा पार्श्वनाथ के दर्शन के बाद। हमसब आबि गेल छी रहुआ संग्राम के बाद हमसब आबि गेल छी भवानीपुर। भवानीपुर एगो अपने आप में फेमस जगह छै शिवरात्रि के जगह। अहाँके महाशिवरात्रि के लेके बहुत बड़ा उपलक्ष्य छै। अहाँके एहिठमा कैंपिंग वगैरह सेहो छै, आयुष्मान कैंप सेहो छै अहाँके रामशिला के थ्रू, प्लस जिला प्रशासन के द्वारा जे छै से अहाँके बहुत चुस्त व्यवस्था छै। शासन प्लस प्रशासन के अहाँ देख सकै छी। हमरा कैमरा के सामने एहिठमा देखियौ, प्रशासन के देखा, प्रशासन के प्रशासनो के सेहो व्यवस्था छै वगैरह, पूरा फुल ड्रेसअप पर छै, फुल मेकअप में छथिन और पूरा बस सुरक्षा के ख्याल रखैत कोनो भी तरह के घटना नहि होय, अप्रिय घटना नहि होय, ओहि दुआरे ई लोकेशन पर हमरा सबके अवेलेबिलिटी यऽ। यदि अहाँ चाहै छी जे भीड़ भाड़मे नहि, तऽ अहाँ 100 रुपैआके टिकट कटा कऽ लगा सकै छी। बाबा के असीम कृपा, बाबा के असीम कृपा, एनाहिए अबैत रहथिन बाबा, एनाहिए सबगोटाके कुशल मंगल राखथि। और संगे संगे जे छै से एहि मिथिलाञ्चलके धरतीके लेल गौरवान्वित महसूस करै छथिन कि बहुत सारा युवा रोजगार वगैरहके तलाशमे या बाहरमे जाइत रहै छथि, जे छै से हरेकके अपन अपन मोनके जे छै से संकल्प रहै छै, ओ संकल्पके संगे जे छै से अपन पूरा करै छथिन। ई जे लोकेशन हमरा सब कहबे केलहुँ, ई जे छै से भवानीपुरके लोकेशन छै। ई अहाँके एंट्रेंस गेट भऽ गेल। एहिठमा कतऽसँ एलियै अहाँ सब? नारायणपुर से। नारायणपुर से। नारायणपुर कतऽ? सकरी? नहीं नहीं, नारायणपुर। हाँ बिल्कुल जा सकै छलहुँ, लेकिन एजुका जे छै से प्रसिद्ध छै महादेव, बढ़िआँ छै, ओतऽ मेला लगै छै बढ़िआँ, एहि दुआरे हमसब आयल छी देखैके लेल, बुझलियै। महादेव से की मंगै छियै? बढ़िआँ बढ़िआँ कनिया भेटतू? नहीं नहीं, हमरा सबके कनिया नहीं चाही, हमरा आरके बढ़िआँ से रोजी रोटी चाही, खुशी जिंदगी चाही, यही सब चाही। और रोजगार पर? रोजगार पर बिल्कुल। लेकिन अखन हम की कहब अहाँके, तऽ हम पूजा करैके लेल आयल छी, एहि जगह तऽ रोजगार छै नहि, बिल्कुल बात छै, लेकिन तैयो हमसब अपन लागल छी, महादेवके कृपासँ हेबे करथिन, यदि महादेव कृपा करथिन तऽ। अहाँके की नाम? आशीष कुमार राय। अहाँके घर? नारायणपुर। की संकल्प साथे छियै। की संकल्प लए के एलहुँ हँ? हम साल के बना के एलहुँ जे बढ़िआँ से पढ़ल लिखी, कुछ नौकरी करी बढ़िआँ, बस भऽ गेलै, और की चाही, बियाह दान जल्दी भऽ जाए। अहाँके की नाम? विवेक कुमार झा। कतऽसँ? मिर्जापुर दरभंगा से। मिर्जापुर दरभंगा से। दरभंगा के में बहुत सारा मंदिर हथिन, हाँ। मधुबनीये किया? ओतऽ के नाम बहुत सुनै छनि बाबा के, एहि दुआरे एलियन है कि शिक्षा लऽ के कि देश में शांति बनल रहे, और बहुत लोग के बहुत रोजगार नहीं भेट रहल छै। हिंदी में कहिए कहीं, तऽ अहाँके रोजगार नहि भेटै छै कतेक, सबसँ बड़का दिक्कत एखन छै बियाह नहि लोकके भऽ रहल छै, और ताहि लऽ कऽ कहै छै सबके होय, शांति बनल रहै, लोकके बेरोजगार जे छै से नौकरी भेटनि, ताहि लऽ कऽ। हर हर महादेव। हर हर महादेव। हर हर कतऽ से एलहुँ हँ? दरभंगे से छियै। दरभंगे से छी। तऽ ठीक छै कि बहुत सारा युवा जे छै कहबे केलक जे छै से आयल छथि अपन संकल्प के लऽ के, विवाह के विवाह हुए, रोजगार भेटै, सब गोटा कुशल मंगल रही, इएह संकल्प संगे इहो सब किछु आयल छथि। की की उद्देश्य से आयल छै बाबू? भगवान के पूजा करे आयल छियै। कनिया तऽ कैलक? नहीं नहीं, पूजा करे आयल। महादेव की कहलखुन? की कहली पार्वती दिया हमरा? नहीं नहीं, महादेव के पूजा कर ली, पूजा कर ली महादेव पूजा कर लेलक। तऽ महादेव से किछु मंगलही नहि? नहीं। नहि मंगलकै ई महादेव से पार्वती नहि मंगलखिन हँ। तऽ बहुत सारा युवा के कहबै रोजगार प्लस बेरोजगारी पर। और देखै छी किछु हमसब महिला से बात करैके कोशिश करै छी। जय मिथिला जय मैथिल। देखियौ भवानीपुर में मतलब कतेक भीड़ अछि से देखियौ, जेना बाबा धाम के लेल देखे के लेल सब रहै छी परेशान, ओहिना एतहो बहुत भीड़ अइ। जे दरभंगा के आदमी के पुछलियनि हेँ तऽ ओ कहलखिन हेँ जे कि एतुका नामी गामी बहुत छै। सही बात छै, स्थान पर अयलासँ बहुत एहन छै जेकि मोन आदमी के खुश भऽ जाइ छनि देखे कऽ। अनदिनो अगर एहि स्थान पर आउ ने बगैर त्योहारोके तऽ बहुत नीक लागत, लेकिन अनदिना जे छै ने बहुत नीकसँ अहाँके बाबाके दर्शन हैत, लेकिन आइ कनि भीड़ छै तऽ जल्दीबाजी अछि, तऽ सबगोटा कहब अबै लए आओर आउ बाबाके दर्शन सब आदमी कऽ लिअ। अहाँके तऽ सब चीज पता हैत एतुका बाबा की केना छै। अखन हुनकर मोने अथी भेल छनि, मतलब भक्त सबसँ फुर्सते नहि छनि, से बात। तऽ बजथिन केना? आइ ततेक भक्त सब आयल छथिन जे हिनका फुर्सत नहि छनि। आइ अपन रोजी रोटीमे लागल छथिन पंडाजी, तऽ आइ केना बजथिन, से बात छै। ताहि दुआरे तऽ सब गोटा तऽ अहीं जकाँ बिजी हेथिन ने, तऽ केना बजथिन? देखियौन पंडोजी सबके भक्त सब बहुत बिजी छथि, सबके आशीर्वादी दऽ रहल छथिन। तऽ कनिक 2 मिनटके लेल जे केओ नहि एलहुँ हेँ से सब हमर यूट्यूब चैनल पर मे देख लेबनि। बाबासँ पूछि लै छियनि। बाबा, अहाँके नाम की अइ? त्रिपुरारी ठाकुर। तऽ एतुका की केना अथी छै, सबटा अहाँके तऽ पते हैत, किछु कहि दियौ ने। एहिठाम विद्यापति जी के उगना दर्शन देने रहथिन और एहिठाम जल पियेने रहथिन। एहिठमा विद्यापति जी के उगना दर्शन देने रहथिन, ताहिके लऽ कऽ ई भवानीपुर के महादेव मंदिर जे से बहुत नामी गामी यऽ। बहुत दूर दूर के पुजेगरी से मतलब भक्त सब अबै छनि बाबा के दर्शन करे के लेल, जल चढ़बै के लेल। इएह चीज पंडा जी एतुका हमरा सबके उपदेश देलथि है, कहलथि है, आ सही बात छै ई चीज। ताहि दुआरे एतऽ जे केओ आयब, सबके बाबा जरूर अपन दृष्टि देखेथिन, दर्शन देथिन, हर किछु करथिन, मनोकामना पूर्ण करथिन आओर करै छथिन। तऽ इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम करै छी आओर दोसर कतहु मन्दिर जाइ छी तऽ ओतऽसँ हम अहाँ सबके